मैडम जी लोग, आप लोग सब लोग एक ही पास बैठी हैं? हाँ, अभी अभी क्लास क्लास कर उस रूम से अभी आए। टीचर हैं सर? टीचर हैं। पान खा के बच्चों को क्या पढ़ाते होंगे आप? नहीं, पान तो पान खाए हैं। पान क्या खाए हैं? मुँह दिखाई ना। पान क्या खाए हैं? पान हम रात में मेहमान आए हैं, राते में खाए हैं, मेहमानी में हैं। अच्छा, 1 2 3 4 5, 5 लोग एक ही क्लासरूम में बैठे अभी आए हैं, अभी तुरंत कराते हैं। अभी कितना टाइम हो रहा है? अभी लंच ब्रेक है या डिनर है या ब्रेकफास्ट है या टी ब्रेक है? अभी तो कुछ नहीं ना। कौन सा क्लास चल रहा है? 1 का क्लास चल रहा है। नहीं, अभी घंटी कौन सा चल रहा है? घंटी कौन सा चल रहा है? 5वां, 4था, 3रा, 2रा, तीसरा घंटी चल रहा है। 1 बजे तीसरा घंटी चलता है, चौथा 1 बजे चौथा घंटी चलता है। कितने बजे से स्कूल चालू होता है? ये स्थिति बिहार के मात्र एकेटा स्कूल के नहीं है, लगभग संपूर्ण बिहार के स्कूल की स्थिति कुछ यही प्रकार से। बिहार में विद्यार्थी के पढ़ावा के जिम्मेवारी 40 से 60 हजार रुपया तनख्वाह उठावे वाला शिक्षक शिक्षिका के ऊपर में नहीं है, बल्कि ओकरा ऊपर में जे 7,000, 10,000, 12,000 कमाई के लेल ट्यूशन, कोचिंग या प्राइवेट स्कूल में पढ़बे। आ ई बात एहि दुआरे कहि रहल छी, जब पहिला क्लास के विद्यार्थी के ट्यूशन नहीं पढ़ाओल जाए तो ओकरा अ आ नहीं लिखल हेतै सरकारी स्कूल के भरोसे। अब आश्चर्य वाला बात है, जब सरकारी स्कूल के ऊपर में एतेक खर्चा भऽ रहल है तऽ विद्यार्थी किया नहीं सरकारी स्कूल के भरोसे पढ़ि रहल है? किया आवश्यकता पड़ि जाइ छै कोचिंग के, ट्यूशन के या प्राइवेट स्कूल के? किया निरर्थक एतेक पाइ पानि जकाँ बहाओल जा रहल है? बहुतो आदमी तऽ ई सोचि कऽ चुप भए छी कि छोड़ू सरकारी पाइ है, की हेतै की हेतै। सरकारी पाइ केकरा कहि रहल छियै आ केकरा सरकार कहि रहल छियै? जकरा अहाँ मंत्री मुख्यमंत्री चुनि कऽ भेजने छियै ओ सब तऽ पार लगा कऽ बेराबारी खजाना खाली करऽ पर लागल है, लेकिन खजाना भरऽवला के? बहुते आदमी इहो सोचि कऽ चुप भऽ जाइए कि हमसब थोड़े टैक्स दै छियै, टैक्सके पाइ से सब होइ छै। अहाँ गलत फहमीमे छी। अहाँ नून तऽ खाइ छी, अहाँ तेल तऽ खाइ छी, अहाँ कपड़ा तऽ पहिनै छियै। जे सामान अहाँ 10 रुपैआमे खरीद रहल छी, अगर टैक्स नहीं रहते सरकार के तो वो 8 रुपया मिलते, 2 रुपया अहूँ टैक्स भरि रहल छियै। देश के एकटा भिखारियो टैक्स भरि रहल है, आ हमरे अहाँके टैक्स के पाइसँ एतेक एतेक तनख्वाह देल जाय, एतेक खर्च कयल जाय, आ विद्यार्थी के पढ़ाबऽके लेल अलगसँ ओकरा व्यवस्था कयल जाय तऽ दुख होनाइ लाजमी है। आ सीना तऽ चौड़ा ओहि दिन भऽ गेल जिस दिन BBC के रिपोर्टमे ई कहल गेल कि दुनिया के सबसँ खराब शिक्षा व्यवस्था के लिस्ट में बिहार के नाम है। एतेक खर्चा करितो, अरबों अरब रुपया खर्चा करितो, जे दुनिया के सबसँ खराब लिस्ट में नाम है, तऽ एतेक पाइ किया खर्च कयल जाय? आ एकर पछाड़ी जिम्मेवार के रहले बात सरकार के, तऽ सरकार जागऽवला नहीं है। किएक तऽ इएह सरकारी सिस्टम आरक्षण के आधार पर शिक्षक शिक्षिका के नियुक्ति केने, जकर ई परिणाम है। अकलेल बकलेल जकरा पढ़ावल होय नहि होय, आरक्षण के कोटा पूरा करऽ के लेल भर्ती कऽ देलकै, आ स्कूल एकटा दलान बनि कऽ रहि गेलै। किछु स्कूल ठीक हेतै, लेकिन लगभग स्कूल एहि प्रकार से भोजन के व्यवस्था कऽ देने, आ भोजन बनाबू वाली के व्यवस्था कऽ देने, ओ सब भोजन बनाए आराम से ई सब पाबि रहल, आ दलान जकाँ बैठ कऽ गप मारि रहल है। हफ्तामे 1-2 दिन फलोके व्यवस्था होइ छै, किछु फल विद्यार्थी सबके बाँटल गेल, आ बाँकी सब शिक्षक शिक्षिका मिलकऽ जे है से आपसमे चलऽ दियौ। कोनो शिक्षक शिक्षिकाके जाकऽ पूछि लियौ की समाचार है, तऽ ओकर एकेटा चिन्ता हेतै की कहियौ बोलू जे से 6 महीनासँ वेतने नहि मिललै। बिहारमे शिक्षक शिक्षिकाके एकेटा चिन्ता अइ कि वेतन नहि मिलैए, विद्यार्थी पढ़ि रहल है कि नहि रहल है। कहीं ओहो पर अगर सवाल कऽ देलियै तऽ खुलि कऽ तऽ ओना बताओत नहि, लेकिन ओकरा मनके अन्दरमे वएह जवाब चलैत रहै। विद्यार्थी के की हेतै? विद्यार्थी तऽ पढ़ि लै ट्यूशन, कोचिंग, प्राइवेट स्कूलके भरोसे, सरकारी स्कूल भरोसे थोड़े बैठल है विद्यार्थी सब। तऽ प्रश्न उठे, जब विद्यार्थी सरकारी स्कूलके भरोसे नहि बैठल है तऽ एतेक एतेक तनख्वाह पर खर्च किया कयल जाय? हद तऽ तब भऽ गेल कि 1.5 के बंदी के बाद, कोरोना कालमे 1.5 बाद जे स्कूल खुजलै तऽ विद्यार्थी सबके की करे मास्टर साहब, किछु ने किछु जे है से पूछि देलक एहन उटपटांग, ओहिमे फंसा देलक, बेसी हल्ला केलक, 1-2 करची दऽ देलक, आदमी कहलक चल लिख पढ़, कुछो कहि देलक, अपनामे गप मारऽमे भिड़ल दलान जकाँ। तऽ 1.5 साल के बाद जे स्कूल खुजलै तऽ हमरो विद्यार्थी सब गेलै स्कूलमे, तऽ एकटा मास्टर साहब जे है से एहि प्रकारसँ प्रश्न पूछि देलकै, एकर जवाब बतबै जाइ जो। आब सब विद्यार्थी खोजि खोजि कऽ परेशान नहि मिललै, आ मास्टर साहब अपन गपमे फेर लागल। कनी कालके बाद एलै, भेलै तोरा सबके मिललौ जवाब? तऽ केकरो पुते नहि बनल। कहलकै ठीक है जो, तू सब घर पर से एकर जवाब ढूँढि कऽ लबिहे, बना कऽ लबिहे। घर पर एलै, घरो पर जे है से सब सामान्य ज्ञान फलान चिलान सब किताबमे खोजि लेलकै, लेकिन एकर जवाब कतहु नहि मिललै। तब जाकऽ हमरा कहलक पप्पा पप्पा बोलू देखऽ तऽ एकर जवाब कनि गूगलसँ पूछऽ। तऽ हम ओहि प्रश्नके जवाब गूगलसँ पुछलियै, लेकिन गूगलोके लिस्टमे ओकर जवाब नहि रहै। तब तब जाकऽ हम अपना बेटाके कहली कि जाकऽ कहिए मास्टर साहेबके कि ई प्रश्न अहाँके गलत है। सब विद्यार्थी सब जाकऽ कहलकै सर अहाँ जे पूछने रहियै ओ प्रश्नके जवाब नहि मिललै, प्रश्न तऽ गलत छल अहाँके। मास्टर साहेब कहे हे तोरा सब पुत एकर जवाब मिलतौ, आ मने मने इएह हेतै कहने। एहि प्रश्नके जवाब तऽ वएह दऽ सकै जे हमरा वाला किताब पढ़ने। तऽ ई किताब पढ़ऽके सौभाग्य सबके कहाँ मिललै? मगर केंद्र में राहुल गांधी आ अपना बिहार में नीतीश कुमार, इएह 2-3 आदमी किताब पढ़ने रहे। हाँ तो बिहार के शिक्षा व्यवस्था पर जतबे वर्णन करी ओतबे कम है, लेकिन अहाँ सबके की विचार है कमेंट करके जरूर बतायब। जो अहाँ सबके इच्छा है ताहि प्रकार के किछु और वीडियो लऽ कऽ और रिसर्च कऽ कऽ अपने सबके बीच आयब। अखन वीडियो से विदा लऽ रहल छी। जय मिथिला, जय मैथिली।